हम मीनू झा गोर लगै छी सब गोटेके। मैथिली गीतमाला चैनल पर में सब गोटेके हार्दिक स्वागत करै छी। मिथिला पंचांग के अनुसार एहि साल में यानी कि 2024 में जितिया कहिया से शुरू भऽ रहल यऽ ओ सब जानकारी अपने लोकनि से साझा करै छी एहि वीडियो के माध्यम से। ओना हर जगह अलग अलग तरह से हर त्योहार मनायल जाइए आओर जितियाके सेहो बहुत गोटे चौबीसे घण्टा करै छथि, लेकिन अपना सबके 36-36 घण्टाके व्रत रहैए मिथिला पञ्चाङ्गके अनुसारसँ। तऽ ओ जानकारी हम साझा करै छी, तऽ सुनू। 23 तारीखके 23/9/2024 दिन सोम 23 सितम्बरके नहायल खायल जायत, पितराइन खेती, तेल खैर चढ़त, खीरा उकरी चढ़त आ 24 तारीखके व्रत रहत। 24/9/2024 दिन मंगलके व्रत रहत आ 25/9/2024 दिन बुधके पारण रहत। साँझमे पारण अछि। एहिबेर लगभग 36 घण्टाके व्रत यऽ। ओठगन सेहो अछि। ओठगनके टाइम की छै ओ हम समय समय पर मे अपने लोकनि सबसँ साझा जरूर करब वीडियो बना बना कऽ। आओर एहिबेर जे तेल खरी चढ़बैके चूड़ा चढ़बैके जे समय यऽ ओ लेटेसँ रहत, किएक तऽ अष्टमी तिथि लेट शुरू भऽ रहल छै, ताहि जाहिके वजहसँ 36 घण्टाके व्रत यऽ, तऽ सप्तमी तिथि सेहो लेट रहतै। तऽ टाइमिंग की छै ओ हम अपने लोकनि सबसँ जरूर साझा करब। ताबत तकके लेल एतेक जानकारी हमरा भेटल छल जे अपने लोकनिसँ साझा केलहुँ। आगूके लेल अहाँ सबसँ निवेदन जे चैनलपर जरूर जुड़ल रहब। जितियासँ जुड़ल जे भी जानकारी हमरा लगमे अबैत रहैए हम समय समयपर अपने लोकनि सबसँ साझा करै छी आओर आगुओ करब। सभक बाल बच्चा दीर्घायु रहथि, व्रत खूब नीकसँ सम्पन्न हुए, तकर मंगल कामनाके सङ्ग जय मिथिला, जय मैथिली।